मैथिल समाजक गौरव मिथिला पुत्र डॉक्टर संदीप झा जी के संबोधन हमरा लोकनि साकांक्ष भऽ कऽ सुनी। दू शब्द अपने के विषय में। डॉक्टर संदीप झा जी मैथिल समाजक मुकुटमणि छथि, प्रखर शिक्षाविद, बहुआयामी प्रतिभा संपन्न। अपने के व्यक्तित्व आर कृतित्व मैथिल समाजक अतिरिक्त अन्यो समाज में सम्मानक दृष्टि से देखल जा रहल अछि। स्वभाव से विनम्र, मृदुभाषी एवं दृढ़ निश्चयक धनी डॉक्टर झा जी द्वारा शिक्षा क्षेत्र में क्रांतिकारी काज कयल गेल अछि। अपने अपन पैतृक गाम सिजौल, मधुबनी एवं महाराष्ट्रक नासिक में संदीप विश्वविद्यालय स्थापित कय भारतक शिक्षा जगत में विशिष्ट पहचान बनौने छी। 3 इंजीनियरिंग कॉलेज, 2 फार्मेसी कॉलेज, पॉलिटेक्निक्स और प्रबंधन कॉलेजक स्थापना कय अनेको विषय पर अनुसंधान कार्य संचालित करवा रहल छी। संदीप विश्वविद्यालय के डायरेक्टर के रूप में अपने पदासीन छी। मैथिल समन्वय समिति के संरक्षक के रूप में हमरा सभक मार्गदर्शक बनि जे स्नेह, अनुराग, दुलार, प्रेम दऽ रहल छी, एहि लेल अपने के कोटिशः अभिनंदन। धीरज प्रतिभा सम्मान समारोहक प्रणेता के रूप में अपने के हम समस्त समन्वय समिति के परिवार अभिनंदन और वंदन करी छी। सबके प्रणाम। हम आजुक चतुर्थ धीरज प्रतिभा सम्मान समारोह में स्वागत करैत छी प्रकांड विद्वान, मिथिला के गौरव और एहि आयोजनक मुख्य अतिथि vice chancellor of D Y Patil international university doctor Prabhat Ranjan ji के, मिथिला के गौरव और settlement commission income tax government of India के चेयरमैन और एहि आयोजनक प्रधान अतिथि श्री सुनील कुमार दास जी के हम स्वागत करै छी। अल्केम ग्रुप के डायरेक्टर श्री अभय सिन्हा जी के, जे एहि प्रोग्राम के विशिष्ट अतिथि सेहो छथि, हुनका हम सबके हार्दिक अभिनंदन करै छी। हम अभिनंदन करै छी हमरा सभक अग्रज और मैथिल समन्वय समिति के अध्यक्ष श्री प्रेमचंद झा जी के, 10th और 12th के छात्र छात्रा तथा हुनकर अभिभावकगण के, और एहि प्रोग्राम के लाइव प्रसारण देखनिहार महानुभाव सबके हम मैथिल समन्वय समिति परिवार के तरफ से हम हार्दिक अभिनंदन करैत छी। अपने सबके बताबै तथा काफी हर्ष भऽ रहल अछि जे ई कार्यक्रम नहि सिर्फ मुंबई, महाराष्ट्र या इंडिया में लोग सब देख रहल छथि, बल्कि लंदन, यूएस से सेहो बहुत लोग फेसबुक, यूट्यूब और जूम प्लेटफॉर्म के तहत एहि प्रोग्राम के देख रहल छथि। अपने सब यही कह चाहब, काफी ई टाइप के offline program, sorry online program हम सब प्रथम बेर कऽ रहल छी और एहि के वजह से किछु टेक्निकल प्रॉब्लम के वजह से किछु बाधा आबि रहल अछि। एहि के लेल हम मैथिली समन्वय समिति के तरफ से हम पर्सनली हम एपोलोजेटिक छी और प्रयास करब जे अगिला कार्यक्रम में एहि तरह के टेक्निकल ग्लिचेस नहीं आबे। हालांकि अपन जे एहि आजुक अतिथि सुनील दास जी, प्रभात रंजन जी और अभय अभय सिन्हा जी काफी अधिक मोटिवेशनल टॉक्स देलखिन, जे हम उम्मीद करै छी जे छात्र छात्रा के लेल काफी ई लाभदायक हेतै। हम अपने सबके ब्रीफ में बैकग्राउंड ऑफ एमएसएस का एमएसएस मैथिल समन्वय समिति के बारे में कह चाहब। मैथिल समन्वय समिति एक गैर राजनीतिक संस्था अछि। मिथिला के सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक और आर्थिक विकास के लेल, अर्थात मिथिला के सर्वांगीण विकास के लेल और मैथिल सबके बीच में समन्वय स्थापित करे के लेल, मैथिल के एकत्रित करे के लेल ई संस्था बनल अछि और हिनकर सर्वांगीण विकास के लेल ई प्रयत्नशील अछि। मैथिल समन्वय समिति के स्थापना 2016 में बिहार भवन नई मुंबई में भेल अछि और पिछला 4 साल से हम सब विभिन्न तरह के सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम कर रहल छी। 4 साल में हम सब पहिल प्रोग्राम जो हम सब शुरू केलहुँ 2016 में वर वधु परिचय सम्मेलन, जे कि हम सब थाने में केने रही। द्वितीय प्रोग्राम हम सब दिल्ली के श्री फोर्ट ऑडिटोरियम में केने रही। तृतीय प्रोग्राम मिथिला के हृदय स्थली मधुबनी में केने रही। हजारों लोग, हजारों के संख्या में लोग उपस्थित छलथि और हमरा ई कहैत काफी खुशी भऽ रहल अछि, एहि वर वधु परिचय सम्मेलन के वजह से जे मैथिल समाज में जे एकटा मैच मेकिंग के प्रॉब्लम छलै और दहेज के समस्या छलै, एहिके बहुत अधिक बहुत बहुत हद तक एहिमे मदद भेटलै और हमरा ई कहैत काफी हर्ष महसूस भऽ रहल अछि जे एहि वर वधु परिचय सम्मेलन के वजह से सैकड़ों मैथिल के दहेज मुक्त विवाह में मदद भेटलनि। एकर अलावा हमसब अपन दिवंगत संयोजक हमर पर्सनल फ्रेंड श्री धीरज चंद्र झा जी के पूर्ण स्मृति में मैथिल छात्र छात्रा के फेलिसिटेट करे के लेल, प्रोत्साहन दे के लेल हमसब धीरज प्रतिभा सम्मेलन हमसब पिछला 4 साल से कऽ रहल छी और एहिमे हजारों मैथिल छात्र छात्रा के हमसब फेलिसिटेट केने छियनि। और आइ जे हमसब एकत्रित भेल छी धीरज प्रतिभा सम्मान समारोह में, ई एकर चतुर्थ एडिशन अछि और जेना पिछला कार्यक्रम सब सफल भेल, आशा करै छी इहो प्रोग्राम सफल होयत और छात्र छात्रा के हमसब मोटिवेट कऽ सकब। एकर अलावा हमसब 2017 में बिहार के मुख्यमंत्री आदरणीय श्री नीतीश कुमार जी के हमसब मुंबई के सोफिटेल होटल में हमसब सम्मानित केने रहियनि, जाहिमे कि सैकड़ों मैथिल उपस्थित छलथि। ओहि समारोह में हमसब माननीय मुख्यमंत्री जी के 11 सूत्रीय ज्ञापन देने रहियनि और जाहिमे दूटा मुख्य छलै, एकटा दहेज विरोधी कानून के दहेज विरोधी कानून के पारित केनाइ और दोसर दरभंगा में एयरपोर्ट के। और हमरा ई शेयर करैत बहुत खुशी भऽ रहल अछि जे ओहि साल जखन ओहि साल 2017 में दहेज विरोधी कानून पारित भेल और बहुत जल्दी अहाँके दरभंगा में एयरपोर्ट के सेहो शुभारंभ भऽ रहल अछि। एहि दुनू के पीछा मैथिली समन्वय समिति के बहुत अधिक क्रेडिट देबाक चाही और एहि सब और हम सब एहि के लेल गौरवान्वित छी और उम्मीद करै छी जे बाकी जे नौटा एजेंडा जे हमसब माननीय मुख्यमंत्री जी के देने छियनि ओहो बहुत जल्दी पूरा भऽ जायत। हमसब फरवरी 2000 एहि साल फरवरी में लॉकडाउन के पहले मैथिल एंटरप्रेन्योर्स के प्रमोट करे के लेल, हुनका सबके नेटवर्किंग करे के लेल हमसब मैथिल बिजनेस कॉन्क्लेव हमसब आयोजित केने रही नई मुंबई में और एकर ई प्रोग्राम काफी सफल भेल छल और उम्मीद करै छी जे भविष्य में सेहो एहि टाइप के प्रोग्राम हमसब करब। मैथिल समन्वय समिति सिर्फ एकटा संस्था नहीं अछि, मैथिल समन्वय समिति एकटा विचारधारा अछि और एहि विचारधारा के जन जन तक पहुंचाबे के लेल मैथिल समन्वय समिति बहुत किछु शाखा के गठन सेहो केने अछि। मुंबई में एखन तक 15टा संस्था, 15टा शाखा के गठन भेल अछि। मिथिला में सेहो हमसब शाखा बनेने छी, लेकिन एहि कोविड के वजह से एहिमे किछु कार्य में किछु शिथिलता आबि गेल और एहि लॉकडाउन के बाद हमसब पुनः एहि के ऊपर प्रयासरत रहब। सिर्फ देश में नहीं बल्कि विदेश में सेहो मैथिल सबके संगठित करे के लेल हमसब शाखा के गठन करऽ जा रहल छी और अपने सबसे शेयर करैत हमरा काफी खुशी भऽ रहल अछि जे पिछला संडे हम मिथिला कल्चरल सोसाइटी के एनुअल प्रोग्राम में हम खुद शरीक भेल रही और हुनका सबके कहलियनि जे लंदन में, यूके में मैथिल सबके संगठित करे के लेल अहाँ सब ओहिठाम मिथिला भवन सेहो बनाबी और एहिमे यथासंभव हमहूँ सब सहयोग करब। मिथिला भवन लंदन में स्थापित भेलासँ जे केओ मैथिल लंदन जाइ छथि, यूके जाइ छथि, 6 महीना साल भरि के लेल हुनका सबके एकटा टेम्पररी अरेंजमेंट भऽ सकै छनि, जाहिसँ कि जेना गुरुद्वारा, जेना सिख सबके गुरुद्वारा छै, तहिना मैथिल सबके एकटा काफी सहयोग भेट सकै छनि और ओ सब आश्वासन सेहो देलथि हेँ। हमरा ई शेयर करैत काफी खुशी भऽ रहल अछि जे हुनका सबके कोलैबोरेशन में, हुनका सबक सहयोग से मैथिल समन्वय समिति के बहुत जल्दी लंदन चैप्टर सेहो सेहो होयत। मैथिल समन्वय समिति के मूल उद्देश्य मिथिला के विकास, मैथिल के विकास, और जाबे तक मिथिला के विकास नहीं हेतै मैथिल के विकास नहीं भऽ सकै छै। मिथिला मिथिला बसै छै गांव में, मिथिला बसै छै पंचायत में, तो जाबे तक गांव और पंचायत के विकास नहीं हेतै मिथिला के विकास नहीं भऽ सकै छै। एहि हेतु मैथिल समन्वय समिति एक नीक एजेंडा सेहो अनने छथि, सेहो अछि हमरा सबके स्मार्ट विलेज के कॉन्सेप्ट। मैथिल समन्वय समिति के ई एकटा फ्लैगशिप प्रोजेक्ट छै स्मार्ट विलेज, और हमसब कोविड के बाद एकरा हमसब प्रचार प्रसार करब और अधिक से अधिक गांव मिथिला के स्मार्ट गांव केना बनत ओहिके लेल हमसब प्रयत्नशील रहब। स्मार्ट विलेज के जे पैरामीटर सब हमसब किछु किछु जे फिक्स केने छी, हालांकि एकटा स्मार्ट विलेज होय के लेल तऽ बहुत किछु चाही, लेकिन लेकिन स्टार्टिंग में हमसब किछु किछु पैरामीटर फिक्स केने छी, जेनाकि स्वच्छ गांव, स्वस्थ गांव, शिक्षित गांव, यातायात युक्त गांव, विद्युत युक्त गांव, रोजगार युक्त गांव और तंटा मुक्त गांव। एखन समय के कमी के वजह से हम एक पूरा एक्सप्लेन हम करे में असमर्थ छी, लेकिन एक एही के बारे में मैथिल समन्वय समिति एक एही के बारे में वर्कशॉप के आयोजन करत और एक प्रचार प्रसार करत और मिथिला के हर गांव एक समय सीमा में केना स्मार्ट विलेज केना बनत एहि के लेल प्रयास करत। और अगर सब किछु ठीक ठाक रहल तऽ नेक्स्ट प्रोग्राम जेना हमसब जॉब, जेना हमसब बिजनेस कॉन्क्लेव काफी सफलतापूर्वक केने रही, हम अपन कार्यकर्ता सबके हम निवेदन करऽ चाहबनि और हुनका सबके अनुरोध करऽ चाहबनि जे मैथिल समन्वय समिति के जे नेक्स्ट प्रोग्राम होयत से होयत रोजगार मेला, जॉब फेयर। मैथिल मैथिल बच्चा सबके रोजगार के लेल हुनका सबके जॉब केना हेतनि मैथिल समन्वय समिति प्रयास करत जे हमसब रोजगार मेला केना लगाबी, जाहिसँ कि अधिक से अधिक मैथिल बच्चा के रोजगार भेटे में, जॉब भेटे में ई हेल्प भेटतै। बेसी अधिक समय नहीं लेबऽ चाहब, बहुत 3 घंटा से प्रोग्राम चलि रहल अछि, आगा सेहो कार्यक्रम अछि। ई कहैत हम अपन वाणी के विराम देबऽ चाहब। अपने सब अपन व्यस्त व्यस्तम एतेक बिजी शेड्यूल में अपने सब समय निकालिए और स्टूडेंट सबके, छात्र छात्रा के लेल, छात्र छात्रा सबके मोटिवेट करे के लिए एलिए, ओहिके लेल हम मैथिल समन्वय समिति परिवार के तरफ से हम शुक्रगुजार छी और उम्मीद करै छी जखन जखन एमएसएस के प्रोग्राम होय अहिना अपने सब आबि कऽ हमरा सबके मोटिवेट करी। ई कहैत जय मिथिला, जय महाराष्ट्र, जय हिंद। Thank you. Sir, अपने के संबोधन हमरा सबके ऊर्जा दैत अछि। अपने अपने के संबोधन सर हमरा सबके समस्त मैथिल समन्वय समिति परिवार के ऊर्जा दै छै। अपने के मार्गनिर्देशन में हमरा लोकनि मैं कोशिश करता हूँ 7-8 तारीख तक या 10 एनाही काजक प्रति अग्रसर रहब और एहिना अपने हमरा सबके प्रोत्साहित करैत रहिए समिति परिवार के एक अभिभावक बनि के पुनः अपने के पूरा परिवार के दिस से हम सब जते गोटा उपस्थित छी से हार्दिक अभिनंदन करैत बहुत बहुत प्रसन्नता के अनुभूति कऽ रहल छी। आब दिल्ली सँ श्री दीपक झा जी सँ निवेदन करबनि जे संक्षिप्त केवल 2 मिनट में अपन मनोभाव व्यक्त करथि और मैथिल समन्वय समिति और धिया पुता के प्रोत्साहित करथि।